तऽ जनकपुरके सबसँ पहिने विकास करऽके लेल की भऽ सकै छै? भऽ सकै ई जनतोके प्रश्न भऽ सकै छै। एकटा जनताके रूपमे तऽ मनमे अबैत हैत ने जे हम कोनो पदपर रहिती तऽ सबसँ पहिने ई करिती, चाहे हमर अभिलाषा ई होइ। की होइतै जनकपुरके विकासके लेल अहाँके नजरिमे की होबक चाही पहिल काज? जनकपुरे नहि सर, कोनो कोनो सिटीके लेल, कोनो सिटीके लेल सबसँ पहिल काज छै ओतऽके लेल अपनेके सर सफाइ। ओतऽ के सर सफाइ, जे सर सफाइ अपनेके कोनो सिटीके लेल बहुत चैलेंजिंग वर्ड छै, जे हम चाहबै ने जे कि हम सर सफाइ कऽ ली या हम एकटा पद पर पहुँच कऽ हम सर सफाइ करवा ली, से नहि सम्भव छै। से सम्भवो नहि छै। लेकिन सर सफाइके चेतना अभिवृद्धि करवा दी हरेक जनता जनताके दिमागमे, जे जनताके दिमागमे बैस जाय जे कि जनकपुर अगर फोहर भेलै तऽ हम फोहर भेली, ई चीज अगर जँ बैस जाय तऽ ओ चीज सबसँ मतलब ओतऽ ओ हमर सबसँ पहिले।